नमस्ते, प्रणाम, स्वागत है अहाँ सबके हमारे ब्लॉग में। सबसे पहले तो अहाँ सबके नरक निवारण चतुर्दशी के ढेर सारा शुभकामना। माँ भगवती के कृपा सदैव अहाँ सब पर बनल रहे। आइ हम देखे अहाँ सबके जे हम जा रहल छी कलानेश्वर बाबा के दर्शन के लेल। ओहिठाम स्नानो करब। आ हमरा संगे छथि हमर एकटा बाबा लगता, से हमरे सब जगह छथिन बाबा लगता ओना। आ हमार परम प्रिय भाईजी राकेश कश्यप झा। तो चलू अहाँ सबके हम लऽ चलै छी। देखियौ एखन हम कनी देर पहिले सुति कऽ उठलहुँ हँ। अचानक से प्लान बनलै, प्लान कोनो छलैए नहि, अचानक से प्लान बनलै जाइके, तऽ हम रेडी छी। देखियौ हमर हाफ पेंट। लऽ चलै छी अहाँ सबके ब्लॉगमे। ओना केना जेबै? पहिर लिअ, पहिर लिअ, जल्दी आओ। कोन के अथी में राखि दिया बैग में? अंदर पेंट छै। हां छै। अरे जॉकी हाफ शर्ट के ले लिया हम। हाफ शर्ट के पहिरबै? फुल न पहिरबै, शर्ट ल लिअ। शर्ट लियौ ने, ओथी ल लेन जैकेट, ठंडा लागत। नहेला के बाद ठंडा लगै छै, है की? तऽ देखियौ हमसब निकलऽ के कोशिश में छी। ई हमर बैग रेडी है, गाड़ी रेडी है। हेलो, तो हम सब रेडी छी आब निकले के लेल। कतऽ के प्रस्थान छै सेहो नहि बुझल? हां, कलना कलानेश्वर बाबा के दर्शन करैत ओहिठाम स्नान हेतै, तकर बाद हमसब पूजा पाठ कऽ कऽ। केस के शूटिंग खराब भऽ रहल छै। फास्टिंग में छियै? हां, हम फास्ट में छियै। हम करू कि नहि करू? कऽ ले, कहलियै। लेकिन समय ला पर जैसे एग्रीमेंट टूटो सके है। हमरा बड़ भूख लागल, हमरा गैस बनि जाए। गैस बनि जेतै कोनो बात। चॉप खा सकै छी। आइ देखबै केना की होइ छै की। हां, छोला चूड़ी अगर देखा गेलै तऽ टूटे जेतै। तऽ हम आइ व्रत में छी फाइनली। ई हमर बाबा भेलथि। बाबा जखन लग नहि छथि लेकिन बाबा भेलथि। ई हमर जेठ भैयारी राकेश कश्यप झा। विद्या राउत जी नमस्कार। नमस्कार। हाँ हाँ, कहै छै वीडियो बनबै छी। ये हमर सबके पीच। तऽ हमसब पहिले बैट बॉल खेलाइ छलहुँ हँ बच्चामे, बच्चामे, लेकिन आब हम जवान लगै। आप जवान वाला फीलिंग के कारण ये आगे कलानेश्वर बाबा के रास्ता मार्ग, मार्गे कहै ने, मार्ग। एहि मार्ग दऽ कऽ हमसब जाइ छी कलानेश्वर बाबा के दर्शन करैके लेल। प्रस्थान केलहुँ हँ। ई रोशना छै बुझाइयो। हां, रोशने छै ने? हां हां, ई हमर गामक, ई हमर गामक टोलक धरोहर। हवा कम छै, याद छै। फुटि दियौ ने सब गोटा मुँह से। ई देखियौ बड़ ठंडा लगै छै लेकिन गाड़ी पर यौ। हाफ पेंट पहिरू तऽ ठंडा लगै छै। देखबै किया छी? अहू कम तऽ ठंडा है पानि। बाप, पानि ठीके बड़ ठंडा है राकेश जी। पानि गरम कऽ देबै ओहिमे? पोखरिमे पानि केना गरम करबै? सुसुम सुसुम करि। अरे ई छै हमरा के, रुकू तऽ भाइजी, ई छै हमरा गामक काली मंदिर। जय काली, जय माँ काली। बहुत भव्य काली जी के आयोजन होइ छै एतऽ, पूजा सेहो छै। बहुत भव्य आयोजन होइ छै एतऽ। ई हमर सबके गामक एकटा बहुत पुराना मंदिर छै ने, बहुत पुरान मंदिर छै। पंडित बंशीधर झा। चलू आगाँ देखै छी। काली मंदिर के प्रांगण में पोखरि छै, लोक स्नान नहि करै छै, खाली महिष टा नहाय छै। महिष नहाय छै। तऽ पहुँच गेल छी कलानेश्वरनाथ महादेव। देखियौ ई भेलै पछिला गेट, पिछला गेट भेलै, मेन गेट देखबै छी अहाँ सबके। आइ तऽ बढ़िआँ भीड़ हेतै। भीड़ तऽ बेसी हेतै नहि यौ? हँ, भीड़ बड हेतै आइ। ई सेकेंड गेट भऽ गेल अहाँके कलानेश्वरनाथ महादेव के। मेन गेट आइटम लगा दिया। ओहिठाम चलू, ओहिठाम छै लगबऽ वला। ई भऽ गेल अहाँके फर्स्ट गेट। कतऽ छै लगबऽ वला? अच्छा, ओ पार्किंग छै। पार्किंग छै। ओहि दऽ कऽ चढ़बऽ पड़त। कोन दऽ कऽ? है दऽ कऽ ना? एहि दऽ कऽ चढ़बऽ पड़त। चल उतरबै अपना सब, उतरू चढ़ा कऽ। लगा दियौ पार्किंग में, हैंडल लॉक कर लेब। ई छियै अहाँके मेला, मेले जगह कहबै, छोट छिन मेला छै। चल ना चल ना। ई विकास झा विजय के डुप्लीकेट कॉपी, विकास झा बिहारी। आई देवता से डरे के चाहिए, बाबा परमहंस जी महाराज। देखियौ फूल माला जे छै से बिका रहल यऽ। धार्मिक स्थल पर आबि गेल, लेकिन मोन बड लगै छै ने यौ, एकदम फील अबैत रहै छै, मोन तऽ होइ छै एतै रहि जाय। नहि बाबा, मोन तऽ होइत रहै छै धार्मिक स्थल पर आबि गेल एतै रहि जाय। अबै छी नहा कऽ, तकर बाद जे छै से हेलो के बाट तू? हम नहीं स्नान करबो। जय माँ बजरंग बली। अगला जार हो छै इने नहीं हेतै। सबसे पहले थारा भाई जोगिंदर नहाएगा। ये है यहाँ का, ये है हमारा गांव का तालाब। महिला सबके नहीं देखबै, नहीं देखै छै। बंद कर दियो। तो फाइनली हम सब स्नान कऽ लेलहुँ, आब पूजा के तरफ प्रस्थान करब। देखै छियै पूजा चलबै यौ। कपड़ा सब कतऽ रखबै? देखै छियै ई छियै मंदिर। बस देखियौ ई भऽ गेलै घाट, दूटा ओहि साइड भऽ गेलै महिला घाट। सब अपन सेल्फी के जोगाड़ में छै। आब चलै छी फूल माला लेबै ना, फूल माला चलू आब लेबै हमसब फूल माला। ओकरा में लेब ओ कोरोना वाला जे छै तकरा में। भंडारी, भंडारी सुनील भंडारी ओकरा लगबै छै भंडारी। की पूजा कऽ लीजिए तऽ ठीक रहतै। बाबा अहूँ करबै पूजा? हँ सएह कऽ लै छी। ई एतऽ फूल माला लऽ रहल छी। लोटो देबै यौ? है बढ़िया वाला लोटा दिअ, ई लोटा दिअ। वो दुनू दियौ ना। हाँ वएह दुनू दिअ। हाँ चलबै तऽ जलो लेबऽ पड़तै ने पोखरिमे, जल तऽ एहिठामसँ लेबऽ पड़तै। इनार में से जल भरबै। बाबा चलू ने, इनार में से जल भर के बाबा एलखिन दाई मांगे, माला बाबा एलखिन दाई मांगे सेहो के दही। बाबा एलखिन दाई की कहै छथि? बाबा एलखिन दाई मांगे, ओहिके संकल्प लेल, ओहिके संकल्प करी तपस्या, करी मेहनत, करी तपस्या कऽ रहल छथि बाबा दाई के लेल। अरे धो दै छियै। की छै इनार? यो मोबाइल नहि खसि पड़ै इनार में। सब अपन अपन पानि निकालू, दोसर के पानि निकालल नहि लै छै। जय बाबा, जय महादेव, जय कलानेश्वर नाथ महादेव की जय हो। रात भाई का स्नान कर रहल छै चानन त्रिपुंड। ई छथि हमर सबके पंडित जी। हम जहिया कहियो मंदिर अबै छी तऽ हिनके टा से अथी करबै छी। तऽ हमसब मंदिर से निकलि गेल छी। एखन मंदिर में बहुत ज्यादा भीड़ छलै, ताहि लऽ कऽ मंदिर के नहि देखेलहुँ। पूजा करैमे बहुत ज्यादा कष्ट भेल, लेकिन की करियै, पूजा तऽ करबाक छलैए। ई त्रिपुंड सेहो कऽ देलक, महादेव महादेव बना देलक दुनू गोटेके। ठीक छै, आगू देखबै छी केना की छै। आइ नरक निवारण चतुर्दशी छल, एहि उपवासमे हमसब आयल छलहुँ कलना, और हमरा सबके आज पूजा जे छै सम्पन्न भेल। महादेव के कृपा छनि हमरा सब पर। एहिना प्रसन्न रही, खुश रही, खुश रही और हम सब मेला के आनंद लेब, आनंद उठायब, आनंद उठायब। तऽ हम आज सब आबि गेलहुँ आब घर। ई हमर घर के मेन गेट। संगे संगे हम ब्लॉग के आब एतै खत्म करऽ जा रहल छी। कतऽ जेबै? गाड़ी बनबै? आइ बनेबै? ओ ठोप मेटा गेल छलै, हाथ पड़ि गेलै तऽ गड़बड़ा गेलै, तऽ ठोपके मेटा देलियै। तऽ अहाँ सबसँ विदा लेब, ब्लॉगके हम एतै खत्म करब। भाईजी कहि दियौ टाटा, बाय बाय। बाय बाय सब गोटेके बाय। एनाहे प्यार बनेने रहब हमरा पर, छोट भाय पर। बाय।